बहुत दिन के बाद हम नानी गाँव जाइ छी, चले चले जाइ छी हम लछता भूतियाई छी। बहुत दिन के बाद हम नानी गाँव जाइ छी। बहुत दिन के बाद आइ नानी गाँव जा रहल छियै। आइ मेन रोड दऽ तऽ हमरा देखलो छै, लेकिन हमरा चलवला लछता देखले नहि छै। आइ सोचलियै मेन रोड दऽ कऽ घुमिके जाय पड़त, दू लछ पड़ि जाइए आ चले चले जायब तऽ लग पड़त। अच्छे देखा लछता भुतिया गेलियै हम। आ केकरा छै पुछियै, कोइ भेटबो नहि करै छै जे ओकरा छै हम पुछियै। आँय बुझा आले तोरीके एक आदमी तऽ ओ तऽ है, लुक अकले छै पूछे दे। ओ मामा, ओ मामा। ये छोरा हम चिने नहीं पहचान, मामा मामा हमरा करे है। ओ मामा हो, कहलिया की हम लछता भुतिया गेलियै, हम नानी गाँव जाइ छियै, कनि हमरा लछता देखा दे न। नानी गाँव? हाँ। हमर मामा केना कहै छ? देखा के हम नानी गाँव जाइ छियै, कोइ लछता पेला में टकलेतै तऽ बुझा के मामे नहीं लगतै। चिन्ह नहि पहचान, तू हमरा मामा मामा कहै छै। ए, देखा के बात एहन छै कि हम लछता भुतिया गेलियै, मानि लो दऽ जैतियै ने तऽ हमरा देखल छलै नानी गाँव, आ लेकिन हम चले चले एलियै छै, हमरा नहि देखल है। नहीं देखल है तो हाँ। केकरो मामा कहि देबही? कहलिया कि हमरा लछता बता दे न। कोन गाँव जेबही? हो, झुनझुना पुल हमरा जाय के छै। झुनझुनापुर जेबह? हाँ। अरे हियाँ सीधा चल जा, बायाँ कटि जइह। ओ आगे जाके मेन रोड पकड़ा जेतै? हाँ, बायाँ कटि बच बच बच, मेन रोड पकड़बै हमरा तऽ देखलियै। ठीक। जाइ छियै तब। ठीक। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद मामा। ठीक छै। की? ठीक। हाँ मामी ठीक है ना? हाँ मामी ठीक क्या नहीं रहते हो। अच्छा अच्छा, जाइ छी आब मेन रोड काल के पकड़ा जेतै तुरंते। आब एहि खेत से ऊपर लेबै तकर बाद ने मेन रोड पकड़ेतै। सोर हो सिंगार कैले करब इंतजार हो, हंस जिया सजल रही। अब जाके कनी मुँह कान नीक लगे, नहीं तो पूरा दिन काज करते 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 बलधर बिजी का लगत रहे छी हम। क्यों लगत रहे मुँह कान एकदम सुखल सुखल। मामी छी ये, ये मामी। के? ओ अले तोली बहिनी, अरे बाय, आ ये छाँच के छदे छबले छियै ये। अरे गे बाप ले बाप, ओ, एहि गोर लगै दुआरे छियै। नीके रहियो बौआ, नीके रह। कोना कोना आवे के भेलै यौ? आ कोना कोना अरे यहाँ के याद हमरा आता ता घीच के लऽ एली। हमर याद? हाँ। अहाँ के? हाँ ये। नहीं सकै छी कि ने हमर याद कहना घीच के लऽ एली। बाप ले बाप, कथी के खुशी में अहाँ छेज रहल छियै ये? अहाँ के मामा के आवे के खुशी में भोर के जे काज पर जाय छथिन हाँ। तो कह के जाय छथि कि हम जे वापस घर अबै तो हंसते हुए चेहरा, खिलखिलाते हुए चेहरा हमरा सामने अबै के आइए चाही। तोली बहिनी, आइए हल चाल तो अहाँ हल दिन तो अहाँ मामे ला छोड़े छबले छी। हाँ। एक दिन तो हमलो खातिर तो छेज छबैलु। हाँ। हाँ। अहाँ ले। हाँ ये। मोछ के पमी भेल ने, अहाँ सब समेट जाब, करा। और मैं सब के नहीं है? मैं सब, सब हाँ। ठीक छै। सब सब ठीक ठाक। ठीक है ना? हाँ। ये गोलकी मामी ये। तोहर छक छियंता पुला देबो। हाँ? एक बेल तू हमला झुला दी है। ये मामी। जा, जा, जा। कहाँ जाइ छियै ये? खाना बनबा के जाइ छी, तैयारी कर। दुनू बहिन छियै ले। अरे, खाना अरे। तऽ बनबे करतै, देखियौ। खाना तऽ बनबे करतै। आइ कते दिन के बाद एलियै हन अहाँ हाँ लग। तऽ बौआ, आइ। अइलियै तऽ खैबै नै। ये कनिया। हाँ बाबूजी। नाना। नहीं तू। नाना गोर लगै छै हो। नीके रह, नीके रह बौआ, नीके रह, नीके रह। और सब बढ़िया छा? हाँ, हाँ, बढ़िया, बढ़िया। तू बढ़िया छे? हाँ, हाँ। अपना बाड़ी में का भिंडी छा? हाँ, हाँ, अपने बाड़ी में का भिंडी। अच्छा, तो एकरा तरकारी रोटी बना ले छी की? हाँ, हाँ, बढ़िया भिंडी जेतै, के बढ़िया। भुजिया बना देती तो मजा आबि जेतै। जा नाना साथे। कतऽ? घूमै ला बथानी पर जा, ले बौआ। खाना बनबै छी हम। चल तू, घुमा देबू तोरा बथानी सब। अखन तक अंदर पहिले बुआ एलखिन हन। अखन हम नहि जेबा, हमरा घर पर लऽ जा ना। तू कथी छै, तोरा हम नहि रह देबू घर। बुझा, बुझा के देखियो नाना के देखियो। अच्छा जाओ, जाओ, जाओ ना। हो, चल ना। हो, घूमि फिर छोट के आओ ना। छलियै ना तब उ कथी कॉलेज छलियै हम। आब तऽ हम जुआन भऽ गेलियै ना। ये तू अखन तो करते अभी, लोग बच्चे से आदत के लागले रहै छै। से बात है? हाँ, चल। बथानी पर रह। नाइन टा के जान त ह या हरदम बचर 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 आ हंसी मजाक करला कते बुझ एक नंबर के छटल है पता नहीं सयान होते त ई की की करते आ कते छोरी के पटियते। बौआ। हाँ नाना। मैं किया ले लो? ने नहीं एले कल के की बौआ ले तू यहाँ चल जो, हमरा आइ कन गुच्छा सब खेतिए में पड़ल, हम उठेबै ना। हाँ। ताहि दुआरे। ते ने लो? नहीं। पढ़ाई लिखाई चले छौ? हँ चले छै, अखन तऽ परीक्षा देलियै हन, अखन तऽ बुझा उएह हाँ। मंदा चले छै पढ़ाई लिखाई। तऽ मेहनत करबी तब ने आगे किछु बनबी, कि ए। कथिए करैत रहबी तू से कह। कथी उकठी कऽ लै तोरा छी? तऽ सुनै छलहुँ भाई, तोरा लए कहै छलहुँ भाई के स्कूलो जाइ छै तऽ छौड़ी सबके उकट्ठी करैत रही। बुझाक बुझाक दूध आँय? ताली बहिलाक नहि तऽ इहो छ बात तू अपना नाती से पुछबा। तऽ केना हम पुछियौ, ककरा हम डटियै? आँय, तोरा नहि डटबू तऽ ककरा डटियौ? अब बुझाक आब जे तू जे कॉलेज लए जेबाक छौड़ी सबके तऽ तोरा तऽ मालता ना, तू बूढ़ भेलक हम जुआन भेलियै, हम जे करबै तऽ हम प्यार मोहब्बत कऽ सकै छियै। देख देख कनियो तोरा लाज होइ छौ? आँय, नाना लग केना बाजै छी से? ना ना ओ नहि तऽ मजाक कऽ लै छै हो। देख, देख। तोरा छै मजाक कऽ लै छै, लेकिन नाना हो। हाँ। हम एतऽ नहि बैठबा। किया? हमरा मच्छर काटे। मच्छर काटे जे थोड़े देर में तोरा मच्छर पानी लगा देबो तब नहीं ना काटतो। तोरी बहिन। हाँ? बुढ़वा ई हमरा एतऽ बैठा लेलक। आँय, एतऽ नीको नहि लागै छै। आँय, अखन नया नवेली हमर मामी छै, ओकरा लग जते नीक लागै छै एते बुढ़वा लग नहि नीक लागै छै। एतऽ छै केना जाउ मामी लग छियै नहि जानि, कोनो ने कोनो बहाना कर। नाना हो। हाँ। हाँ। की भेलो, की भेलो? ओहो नाना। हाँ। तू पैसा नाते हमरा मुत्ती लागल है। पैसा लागल? हाँ। जो केना? ठीक छै, हम केने आबै हाँ, छी। ता जल्दी। एते कऽ लै छै की? हाँ, तऽ कऽ ले ने साइड में। हाँ, बाप के यलुआ मुतबी, हम जाइ छी आ मामी ना की तत्ती हमर नहि तऽ उकट्ठी छै ने से नहि छै, कतौ गेल तऽ लोक सब कहना रे नहि रहल हमर समार करे आ पढ़ै में साफ कोरि छै। नवकी मामी के छोड़ि के आ बुढ़वा बुढ़ौला नाना नंग रहै छी। हाँ, ताहिमे तेहन नाना हे हमर छै से नहि जानि, भो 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 कऽ के पादैत रहै। मामी छियै ये मामी केमहर गेलै बहिन चल नहि तऽ? हाँ, केमहर छियै? देख हेलो बा ए आयो वहाँ कखन चलि एलियै? अखन ते एलियै ये मामी। My गे my, नींद नहीं होया नाना लग में, कहली खाना बना ले जाओ नाना के बजा के लेने आओ ना। नहीं छोड़ दो, अखन अखन नहीं खाए के मन करे। जाओ ना। एते छबे ले खेबो ये। अरे जाओ ना, खा के सब सका सब गोटे खा लेते त हम फ्री भ जाब ना। चल की? अरे अरे प्याल के मटन फोल दै छी। प्याल के नहीं, हमरा नहीं फोड़बे के। आ फोल दै छी। अरे नहीं फोड़बे के या। लाओ ना, लाओ ना, लाओ ना। आई अरे देखिए मामी के प्याल कते गोल भुक भुक। अरे तनिके नहीं ते हम लोग बियाह हेतै तऽ हम लोग बहू के नहीं ते गोल लाते। मामी के प्याल में चुमा लो लेलिए। अहाँ की करै छी यौ? आ, बाबा, अहाँ बाबा, मटर बाबा। फोड़ै छी कि कुछ और करै छी? मटर फोड़ै छी। ओना किया छुए छियै? नहि, ई के देखै छलू। अरे देखै छी हम, बड़ा होशियारी है अहाँके। आइ के देखै छलू। आइए मामी। आँय? ये बहुते गोल या ये प्याल। अहाँ तऽ गोर छी तऽ गोर रहतै प्यार। हाँ, आइए तऽ हमरो बियाह हेतै तऽ हमरो बहू के नहि। हाँ हाँ, अहूँके बियाह होत तऽ अहूँके कनिया बड़ा ही सुंदर रहत, अहाँके बड्ड मानत, बड्ड मानत। माय के माय, सीरियल देखै छी ये बौआ। सीरियल? हाँ। अरे तरीका हमहूँ देखू। देखू ना, कहली नाना के बजेना ना खा लेतै। दूध तोली वाला के नहि तऽ नाना के छोड़ू ने ये। आइए मामी। आँय? अहाँके डालो दुखाइया? डर? हाँ। नहि, कखनो कखनो दुखाइत है तऽ ठीक भऽ जाइ। ओ जे बात है। अरे ये मामी। अरे हट करू ना, कनि हमरा हल्का हल्का दबा दो एहि लए। आइ ना। आ नाना। हाँ, हल्के हल्के। आ, मामी ये अहाँके कान वाली बड़ा लाइट मारी ये। हाँ? हाँ। एगो चुमा देबै ये मामी। चुमा ले के। ये मामी ये। आ, बच्चा कहिया देबै? हम? ओ। अहाँ अपन मामा से पूछब, आब दी मामा के तऽ मामा से पूछब। हे भाई, हम तऽ हमरा बियाह लेते भेल तऽ हम तऽ 2 दिन नहि लेतियै बच्चा, हम तऽ देलियो नहि करितियै। बाप रे बा, काम पर से बड़ा लेट भऽ गेलै, कते गर्मी है कन, थाकि गेलहुँ चलैत चलैत पैदल। बाबू केकरा तकै छह? चूना लाल एलै हँ। आँय? ई चुना कहलकै- लाल एलै हँ कहलकै जाइ छी पेशाब करऽ हाँ। से ओखन तक नहि एलै दाइ। कखनी एलै चुना लाल कभी 2 घंटा से ऊपर भऽ गेलै। बुझही दाइ, हमरा कहबो ने केलकै कि बौआ के भेजै छियै। फोनो तऽ करबाक चाही ने ओकरा ने। तऽ ओकरे हम खोजि देख रहल छी, कमहर छै नहि छै घुसिया। तऽ कतऽ चलि गेलै अन्हार मे छौड़ा ई, हँ? कहलकै आबै छी तुरन्ते पेशाब कऽ के, अखन तक एलै अच्छा। नहि। चलि एतै। खाना पीना खेलऽ? नहि, अखन खाना सब नहि खेलियौ, बनिते छै। बनते छै खाना? हँ। देखा, पेठिया पर से हम साग लऽ एलियै हन। तऽ बढ़िया के ले, हमहूँ भिंडी तोड़ि के दऽ एलियै हन। ओ ठीक है, तऽ जाइ छियै। जाउ जाउ। आ जइहे खाना खाय लए। ठीक छै, ठीक। ठीक छै ने? हँ, आबि थोड़ा जेबै। देर मे चलै छी। छौड़ा एलै हन तऽ एको बार हमर बहिन कहितै तऽ ने कि हम बौआके भेजै छियै, देखते रह भैया, कतहु जाय नहि। आ बुझी फोनो नहि केलका, भेज देलकै छौड़ाके। अयो बौआ, अहाँ फेसबुक देखै छियै? फेसबुक? हँ। हाँ ये, बहुत सुंदर सुंदर चीज सब रहे ओहिमे। अच्छा। हँ। हमहूँ देखै छी, खाली कांडे वाला सब देखाई दैये तैयो। कतऽ गेलियै? कहियो कोनो कांड भेलै तऽ कहियो कोनो कांड भेलै, सएह सब देखऽ के मिलल। ई की करे छोड़ा? बाबू तो उम्हर खोजे है, आई छोड़ा हमरा बहलन की कर रहल है? देखा था, ब्लाउज के धागा खुल रहल। ठहर, तोरा अभी अखन ते बतबै छियो। अरे, ई की कर छली? ई की कर छली रे? जो, ई की कर छली? मामा। ई की कर छली? हाँ, इधर, बाहर। बड़का बड़की भऽ जेतौ। अरे, की बात छै? बाहर, ए, बाहर। ए, बाहर। अरे। बाहर। फेर देख ले मामा, ए। बाहर। कहै छी हमरा छोड़ के बात कला, हमरा छोड़ के बात कला। अरे, की कर की छली? बात छै? की कर छली? तोरा बहू के की करै छलियै? अरे हे भगवान, ई तखन दुनू से छाला तऽ नहि गेलै किया? छोड़ ले जाइ छै, से बुझै छी। जा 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 जा। नहि देबो छाला। अरे बुआ, मामा होत या। नहि नहि, छाला। मामा होत, मामा। हमरा के किया मारे है? धागे के मामा, मामा के मारी, मामा के मारी, मामा के मारी, मामा के मारी, अरे, ये सब नहीं गेलियै हां, कथी ला मारै छी? कते शैतान हो गेल। धिया पुता कथी ला मारै छियै? ई कोन ककरा मारै छलै? अहाँके पता नहि ककरा मारै छियै? हाँ? अरे, की करै छली? मामा के लगे ना मारे है। अहाँके की केलहुँ हम? की की भेलै रे की बाबा? केलियै की तोरा भेलौ? बहू के हम? कथी के हमरा हल्ला? बताबऽ ने, की केलियै तोरा बहू? आँय, कथी के हल्ला? बाबू। हाँ। ई छोड़ा के तू उम्हर खोजे छलहक? हाँ। ई आई घर में घुस के हमरा कन्या लग पलंग पर चढ़ के तकर तऽ की करै छलै, पुछक तऽ। अरे तुरी के। की करै छलै? नहीं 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 नहीं। बोल तऽ बात छाला। ई कोन बात? नहीं। मारि देबै छाल के। ई कोन बात? करै छी रे? नहि छाला मामा, हमरा माल हम केना बतैयै? हमरा माल लगे जाल बाबा। तू किछु देने हबी तब ना मरल काय। हम अगला बहू के की केलिए? पूछा ने की केलिए? कोई के पता नहीं कथी केलियो। केना मामा ने जा। हमरा अभी केना बताउ? हमरा बताबऽ शरम लागे है कन। बाप के अलुआ शरम लागे छै। शरम नहीं लगते? नहीं मारी ले, नहीं मारी ले। दैया गाय तो हाथ मामा हाथ के मुंह में ना मारे है। मामा लग कहे। दैया गाय। कथी छै? छोड़ दिया ना। ए, ओए बाबूजी। बचा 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 हमारा यहाँ सही। बचा दियो, बचा दियो, मार दियो तोरा, मार दियो। बचा बचा कर। हैया फोन करै छी। हेलो। हाँ, हेलो बाबू, गोर लगै छियो। निके रह दाइ, निके रह। की समाचार है? की समाचार रहतो? तू बेटा के भेज दलही हन आ तो रगड़ कर रहल छौ। कथी के रगड़ करै छै? छुट्टी छलै ने स्कूल के, ताहि के दुआरे कहलियै जो नानिया घुमि के अइहे। उ मामा साथे खूब रगड़ कर रहल, उठम बजरा कर रहल। मामा साथे? हाँ। गई दैया, मामा साथे किया रगड़ करतै उ? उ घर में किछो करै छलै मामी के आ त्या उ देख गेलै। हँ? ओहि दुआरे उठम बजरा करै छौ। ठीक है तऽ तू रखा, हम आबै छियै। छाड़ा के आदत नहि जाबे नहि आबै छै तऽ चार चोरी के मार मार। हाँ, हम राखै छौ आ जल्दी से जल्दी आ, नहीं तऽ की ने भऽ जेतौ। छाल मामा, कहि दे छो छाला, गोली मरवा देबो तोरा। हमर भगना नहीं रहता ना तो हम जान से मार देतियै। ए, थिल्ला लोग हम गोली मरवा देबो। लोगों के एगो भगना जाता है, एगो छोड़ा छोड़ा छियै मार के छाल मार देबो। अरे, तोरा बहू के मोछ माछ कऽ देबो। एखन को केकरो इज्जत नहि करै चुप छै। चुप चुप चुप। छाला के जाइल देबो चप्पू। हम चलबो नहि छाला, जनै जे तू हमरा मारली। रे, हमर बहनोई के बेटा नहीं रहता ना तो उठा के पटक देतियो सीधा। रे बछाल, हमरा नाना के अगर बेटा नहीं लेता छाल गइल। देखै छियै केना बोले है? देखै छियै बाबू केना बोले है? अहाँ के मामा लागत, अहाँ के बाह से बढ़िया आ तेकर से ना बात करतै। असमझात हो गेल हनी छोड़ा के। एक रति तौर तरीका नहीं सिखाबे एकर में। पता नहीं एक रति कथी नहीं पढ़े लिखे है क्या? पढ़ाबे लिखाबे नहीं है, नन बेहेर घुमे छै, ताहि दुआरे ई एना भऽ गेल हन। चल हम ने। नहीं नम करी। अरे, जब बेटा के छैत ले, बेटा के छैत ले। छोड़ दी, छोड़ दी। चल आइ ताली के बात तोरा गाल पर नहीं तबा। अरे, आबै छै कहिया? तोरा आबे के जरूरत नहीं छौ। नहीं आयब। तोली बहिन एकला बहु के जना लागे खोज के खा गेलिए, खा गेलिए छाल बाइ मालते रे, छाल। मामी मैं समान है कन एना तो कर छली और रे भाई, अहाँ के रे। समझ नहीं आवे है? हमरा कथी कहै छियै? अहाँ के समझ नहीं आवे है कन? हां, मामा बेटा समान रहती, हां, भगना बेटा समान होय है, कहू ना। समान तो हम कथी केली सब? कनी मना नहीं कर छले। एना देखो तऽ बाल बच्चा तऽ अथी बहक जेतै तब बिगड़ जेतै तब ई तऽ अपने ई तऽ बिगड़ले हेबे है क्या अच्छा नहि बिगड़ जेतै तब बिगड़ले हेबे देखी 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 हमरा छाल देखै छी बुआ बच्चा छै तब गोर लागै छौ भैया मारि देबै एखन। अब चक्कू जो अहाँ अपन बेटा के लऽ कऽ जाउ तऽ सारे की संस्कार देने गुंडा छियै? बेटा के जन्म देला है तू एक नंबर के आवारा हो बदमाश भऽ गेलौ हन गेदाइ गेदाइ संस्कार नहि सिखाबै छै बच्चा के ए, छाल के मारि देबै एकरा केकरा मारि देबी केकरा समझा ली एहि छाल मामा के कथी कर को तोरा देखी सार मामा कहे हमरा देखी सार कहे कन एकर सार छियै हम देखी तऽ सार कहे तू हमरा मार में बदमाश को मार तोर भाइयो मारलक तू मार रे, हमर भे केला मार कौ तोरा की कहली से की चलिए कुछ न चलिए ओकला पाव न करी चलिए तू तो अब ओकल पाव के डांस जाते चले आल हमरा देख लेल अब या का दिल मार लग हमरा आइयो हमर बेटा कनका मामी छले त पर बैठिए गेले त की हो गेलै आइ तै दुआरे तो हमरा बेटा ये बहिन के मार बैठे के मारलक। बात नहीं है बैठे के बात नहीं कि हमरा शर्म लागे है कन के अरे ना की की चलिए चलिए तोला पाव के चपा के भाग ना और बेर बेर यहाँ की मार देबो हम। हे, मार अरे देबो छोड़ू, हम बस करू बस करू अहाँ सब अहाँ अपन बेटा के लऽ कऽ जाउ लऽ कऽ जाउ ई कनिको केकर बड़ चीज के लिहाजा नहीं करे है के अब मरला उतर जाए है के ये तो छे के नहीं समझे भाई छे के नहीं समझे चुप रहो अहाँ लऽ कऽ जा अपन बेटा के तेने जुआले कर बाप है कहियो? नशेबाज तेने ही नफे नशेबाज हो कहियो अकेले नशेबाज आबऽ नहीं होती देब कहियो नहीं अकेले आबऽ देब लऽ कऽ जा अपन बेटा के बापे ज्ञान पर जाल हनी के या जहां देहली पर कोई नहीं जाओ ना। जात। कोई नहीं जात छागा भाती बांध छागा भाती आइ ताली के बात तोला नाना हम नहीं अब रे सुन ना नहीं अब हम हे भगवान अरे मामी माय समान होइ छै ना त ओकरा संगे तू कथी कहली रौ ये भाई मामी में आ जा मामा के बियाह बात हां बियाह जे कऽ देबै तऽ धिया पुता तुरंत जन्मा देत तेहन अहाँ के बेटा हे भगवान हाँ। गाँव में हमरा 10 घर से उलहन पड़तर देबो भैया जे गाँव में पढ़बै नहि के छी। दुनिया में लऽ कऽ जाउ अहाँ। तें दुआरे कहै लोग एकरा कतौ हॉस्टल में लगा दे हॉस्टल में का भेजे के से सीधा भऽ लेकर जेतै चटका नहीं तनो भाई हाँ बाजे भैया छावला एकरा कतौ धरे छै हॉस्टलो में धरे छै त हुआं से मास्टर भगा दै छी तब हम सरकारी स्कूल में जेना नाम लिखा संस्कार देलियै। सिखेबै तेना ने रहत। तुरंत त हम हुआं पाती पाती फोड़बै चल पाती पाती त दागि देबै ओकरा खाली हाईवे पर टकला जाय छाल के छिलटा निकालि के गोली मारि देबै ओकरा जो ने बौआ जो ने की रगड़ करै छै जो ने हे बेटा के समझा दी हा बेटा के अच्छा हम समझा समझा दी देबै रे हाँ। चल, तू चल ना नहीं नहीं छोड़ दे देखलियै दर्शक बंधु एहन कहीं धिया पुता भेलैया आँय? एकरा देखो पढ़बै लिखबै छै तऽ नहि पढ़ै लिखै जतऽ जाइ छै ओतै बदमाशी करै छै देखो गर्मी छुट्टी छलै अयलै हन घरे आम घरे कहले कि से जो नानी यहाँ घूमि फिर कऽ चलि आ ई एलै तऽ मामीके साथे की केलकै नहि केलकै से नहि जानि आ तब देखो सब एते गरमायलै ठीके बात नहि छै धिया पुताके चाहे कथी निमन रहलक पढ़लक लिखलक नीक काम करलक तऽ बाप मायके सर गर्वसँ ऊँचा भेल आ एना जे करतै धिया पुता तऽ कोनो माय बापके नाक कान कटा जेतै ने ताहि दुआरे जेना हमर बेटा केलक तेना अहाँ सब कभी नहि करब जिन्दगीमे।